ओ महीने महीने उठाबै छी पेंशन, हमरा घरमे भऽ जाइए क टेंशन। ओ महीने महीने उठाबै छी पेंशन, हमरा घरमे भऽ जाइए क टेंशन। बाप रे बाप, आय सरकार हमरा जे महीने महीने 400 रुपया बुढ़वा पिलसुम जे दै है, आय आ ताहि लए हमर पुतौआ सब तिसना लगेने रहै है का, आय जे बाबूजी हमरा दिअ तऽ हमरा दिअ, हमरा दिअ तऽ हमरा दिअ। आय धोथिया सबके अपना अपना सैके कमाइ से जे है, आय भरण पूरण नहि होइ है से हमरा से मांगैत रहै है का। आय हमरा 400 रुपया सरकार बूढ़ वृद्धा के दै है जे देही मेही के कोन चीज के दिक्कत होतै, मन खराब होतै तऽ अपन शरीर पर हम खर्चा करब। जेना सतुए पिए के मन होइ है, आय जेना कुछो खाए के मन होइ है, भूजा भर्री चाय खाइ छी, बिस्कुट खाइ छी, खैनी है, बीड़ी है, ई रुपया जे मंगे बेटा पुतोह से हमरा देत, आय आ से 400 रुपया महीने महीने सरकार हमरा दैया का मदद के रूप में, आ ताहि लए हमर पुतौआ सब घर में लड़ाई फंसा दै का। जब बुढ़बा हमरा पानि देतै तऽ हम घर में खाय लए नहि देबै का, खाय लए नहि देबै, बुझियौ तऽ इहो बात होइके चाही, इहो बात होइके चाही का। आय कम से कम ओकरे सबके हमरा सबके दिएके चाही मदद के रूप में, जे बाबू आब नहि कमाइ खटाइ है तऽ 500 रुपया 1000 रुपया महीना के दऽ दै छियै ताकि अपन जे है देही मेही में खर्चा करतै। आ से की करे, उल्टले हमरे से मांग लै है, उल्टले हमरे से। आ दोसर बात ई है का रास्ता पे होकर जे अयतियै रुपैआ उठा कऽ तऽ तुरते छीन छोड़ कऽ लै है का, गुंडा आवारा सब रास्ता पेड़ा में दुनिया के रहै है। ताहि दुआरे गाछिए गाछिए एलियै हँ ताकि शॉर्टकट रास्ता में कोई नहीं देखत आ पता नहीं लगतै जे बुढ़वा पिलसिम उठा कऽ जा रहली हँ। आ से देखियौ हमर बेटा पुतहु के, आय कथी के अराय रे हमरा से नहीं जाय, आय कथी से अराय रे। कते देर भऽ गेलै, कखनी अतै बुढ़वा कखनी नहीं। कहलियै वृद्धा पेंशन के लिए उठाबे, उठा के अतै तभी हम भनसा भात करबै। कुछो तऽ है नहीं, ने कोनो तरकारी मरकारी है घर में, ने चाउर है ने आटा है। आ बुढ़वे के वृद्धा पेंशन पर हम हमर घर चलै छै, आ जे हमर घर वाला कमाइ छै तो जमा होइ छै। आ से देखिए ना के कहली बाबूजी जल्दी आबि छोड़ा के, आइ आइ अतै तब भूखाइले अतै कि खाना हमरा अभी तक नहीं देलह बना के, आ जल्दी अतै तब न। अब कथी ले नबैया, कथी ने उन्नी से मुर्गा लबै कि मछली लबै, कथी लबैया, तो कहले जल्दी ला कहते तऽ बना देबै, अभी तक ला नहीं अलै। पैसा जे उठबै ले गेलै तकर गर्मी छियै। गर्मी ना है तऽ खाय ला पिए ला हम दै छियै बुढ़वा के, तऽ पैसा उठा के केकरा देतै, हिनका देतै? जेठ पुतोह तऽ हम ने रहियै सबसँ बड़की, अरे पहिने से तऽ हमही ने केलियै, तू ने पाछू से एलही। हम लेबै सब टबा। पहले से पीछे से नहीं होय छै, एक दिना कह दिलियै, एक दिना लात मार के ठेल देलियै तो ओइसे नहीं होय छै। पीड़ो हम ही कुटबै, करम क्रिया मरतै तऽ हम ही करबै। नहीं करबै, हम अपन बबना लवा से करा लेबै, है ना, हम अपने छी करबै, नहीं करबै तऽ कोको से करा देबै। जेठ जेठ होइ छै। जेठ जेठ कुछो नाम के लेल जेठ छै। कहियो देलियै बुढ़वा के खाय ला पिए ला? की आइ काल्हि जेठ की तऽ जेठ की पदावा जाना छोटकी। हां तऽ बुझबे करै छै, केना बोलै छै। एते बुझै छी गे, हम काल्हि एलियै बूढ़ भेल जाइ छै से हम नहि बुझबै। कथी बुझबै अहाँ? बुढ़वा के ने खाय ला दै छै, ने बोस्तर कऽ दै छै, ने कुछो नहीं तू बेचा। तऽ खा के बुढ़वा के धोइ फड़ा देने छै। आ सब कुछ तोरा बुढ़वा लग के गेलो हमही दै सूत के छियै। हैठी भए गेलो और बूढ़ भए गेलो। तऽ बड माया लगै छै तऽ कहाँ राखि लै छै? बेमारिया। कहाँ राखि लै छै? अब ओना बेमारी जे जोर करै छै तऽ हमरा लग। हां, तऽ कैला के लतिया के भगा दै छथिन। तब रखतै कहै छियै तब हमरा ने। भभक लगैया। हां, रखतै तब तऽ ने। गुम उत करै लए जेठकी आ पैसा उठतै पिलसी लै लए छोटकी। जा, हम सब दिन से लऽ एलियै, हमर ओकर पेंशन पर घर चले तऽ किया नहि लेबै? आब जे ने वएह बुढ़वा के एबरी देब हम देखा दै छियै। कुछो नहि देखा देतै, बुढ़वा के मर्जी, जकरा दिए के है देतै, नहि दिए के नहि देतै। हमहूँ नहि देखबै कहियो बुढ़वा के, जिंदगियो मे नहि ताकबै। तऽ नहि देखब, हम अपने देखे वाला जिंदा छी, हम कोनो कहै छियै हम देखे ला। देखै छी आँय, तऽ। ई 6 महीना से के खिबै छी, हमही ना। हें, आ तू 6 महीना खियलियै, हमे जे 10 बरस खियलियै। 10 बरस सवा खिया तऽ ओ केलियै। गेलै हवा में, 6 महीना के बात है हियाँ। से तऽ ओ बुढ़वा के दिल नहि कहतै, आबद है। बुढ़वा के दिल कहै छै पहिले तब ने पैसा बुढ़वा- उठा के आबद है तब नतीजा लगतै एहि घर में। तू देख ले। हम देख लेबै। ओ जे पिजबै छी जे पैसा लेबै, कनि आबद है ने। हाँ तऽ अयबे करतै कि नहि एतै? आ देख लै छै केरा केकरा दै छै। सब दिन से हमरा दै ले तऽ हमरे देतै, केतबो जरूरत एकदम डिठ गरे तोरा तऽ जे देले देतौ देतै। एबरी तऽ हमे एबरी देब ओकरा मुँह थुथुन देखल नहि जेबै। अच्छा तऽ नहि मोटका बिछान पर नहि हुलकी जेबै, नहि मारबै। नहि जेबै कोनो, हम अपने देख लेबै, हम अपने जिंदा छी, 4 गो आदमी के नहिरा देखबै। चलि जाइ छी दौड़ ले। कची माय के बेमारी भेलै, बाप के बेमारी भेलै, भागै छी। होय तऽ अहाँके तब माय हमरा बाप के दिस अबै बेमारी। छी खाय हमर लए। भाय भतीजा जिंदा है, माय बाप जिंदा है तऽ बजबै छै। हिनका तऽ कोई हेबे नहि नैहरा में जे बजतै। जे हमरा दुए दिन पर जाइ छै नैहरामे तऽ जिनगियो मारि के मरल भगबै छै। देखबही। आँय, दुए दिन पर जाइ छै मारि के भगबै छै। आ हम जाइ छियै नैहरा तऽ 6-6 महीना साल साल भर रहि के अबै छी। तब देखै छी ने, आबै छी तऽ नैहरा के नामो नहि लै छी। हम तऽ ठीके दुइए दिन पर जाइ छी। जाइ छै नैहरा दू दिन के पर नामो भगै लै छै। छी। आ हम जाइ छी तऽ केवल 6 महीना साल भर रहि के अबै। तऽ 6 महीना साल भरि के करतौ? पैसा ले खाइ छी ससुर के, बुढ़वा के। लेन जेबै बुढ़वा के, बुढ़वा के लऽ हाँ, जेबै हमरा। नेने दिअ नैहरा। हाँ, नैहरा लेन जेबै। जी आ हाँ। चाहे लेतै जे जगह जमीन बाँटि कऽ से करतै, जगह जमीन जे पैसा लेतै तू से लेबही। करतै। कनिया। हाँ बाबूजी। लाओ मुँह लाओ। लगैया। खाना लाओ जल्दी, बाबूजी। पानी लाओ। बाप रे एने बाप। एथिन ना, देखी त बुझियौ। अभी हम कहाँ खाना बनेलियै या? कहलन कि हिन गेलखिन हन वृद्धा पेंशन उठावे तऽ लऽ कऽ अयथिन तब बनबै। हम कहलियै जन बाबूजी उन्नी से मुर्गो लेने अयथिन। है, तितमा कहै छी अहाँ, तितमा करै छी। खाना यहाँ के बना के रखे के चाही कि हमरा भर से रुकल छली अहाँ? देखिए तऽ आइ वृद्धा पेंशन उठा कऽ लेलखिन हन, 4 गहूम लेबै, आटा फाटा लेबै तब ने बनबै हिनका। आ कुछो हेबे नहि घर में। हिन तऽ जनै छथिन बाबूजी कि हिनके वृद्धा पेंशन पर अपन घर चलै छै। हम खाइ छी पी छी जेबी हिनके पर। रे, हमरा बुढ़ा पेंशन पर किया घर चलतै? अपना से के ना कहियो जे कमा कमा के यहाँ के दे। साय कमा तऽ दुनू के पैसा हम उठा लिए, दुनू के पैसा खा जाइए। हम एको टका जमा इमरजेंसी करबै। में यहाँ के देलहुँ आ एक आध महीना चला देलियै घर, अलग बात है का, लेकिन सब दिन जे कहबै चलाबै तऽ हम कहाँ चलायब? आँय? देखी देखी देखी। सरकार हमरा देही में ही 400 रुपया महीने महीने दैहा कह जे बूढ़ वृद्धा अपन देह में लगेतै, मने खराब भऽ जाइ है, कुछो भऽ जाइ है। आँय, अपन बाबूजी तऽ हिनका कुछो होतै तब ने, अभी तऽ भेलैया नहि हिनका। तऽ एगो तऽ कथी कहै छै, माथो नहि दुखाइ छै आइ तक, एते निरोग छथिन। बाबूजी, हमरा खाना भए गेल छै, चलैत खाय लए। हाँ चल। देखी चलो, देखी, हमरा खाना एना नहि भए होइ छै। गेल छै। हिन देथिन हमरा बेटा हम पेंशन हिनको साथी चावल लगेने छियै, सब चीज के लिए गेल छै बुढ़वा। खाना यहाँ बना के रखना है का? पाई मांगे छी अगाड़ी। तऽ पैसा देतै तब ने हम बना कऽ देबनि हिनका खाय लए। आइ बार की, चलो खाना खियाओ। हम नहि लेबै हिनका बाबू पैसा, हिनका अपन दवाई दारू के चले तऽ हमरे दिस या खैतै। देखियो, ज्ञान सिखियो बड़की से। कुछो ज्ञान नहि, हमरा सिखियौ। पैसा दऽ कऽ जैथिन। ससुर छी। जहाँ खाय के है, जहाँ मरे के है मरथिन। हाँ। नहीं तऽ हमरा पैसा दऽ कऽ ए, जैथिन। कथी बुझै अपना छी? नहि खेबै, कथी बुझै ससुर छी? के कथी खिएबै। बुझै छी? जहाँ रहे के रहथिन, लेकिन हमरा पैसा चाही तऽ चाही। अपना से कमाए के समय पर अहाँके मने नहि भरैया का? हमर रुपया पर हम ठेका अपन लगै छी। साय के कमाई के एक कान में के बनेलियै, टीका नथिया सब बनेलियै। हाँ। आ हिनकर कमाई के हम खबै? हाँ, खर्चा करू अपन, हम खा खा कमाए के नहि। हमरा देथिन कुछो, जे हमरा पैसा देथिन। बाबू। हमरा हिनका से नहीं मतलब ये। हाँ, कहू कनिया। हिनका के बेटी फोन केने छलै जे बड़की भौजी, हाँ। से एक बेर बाबू के पठा देती। हम ओ। कहलियै कल बाबू आ पैसा तैसा उठेला, आबे नुओ तू एकटा लेतै तब ने जेतै। कहै छै कते नीक हमर भौजाइ छै बड़की। अहीं नाहित विचार होयके चाही छोटकियो के, लेकिन छोटकी नहि बात बुझि रहलै है। नैहरा में तऽ रहै खलो ढुकल झोली उड़ल, कहियो देखना तऽ रहै ने, गरीब के बेटी छलै ने। हम तऽ सब सही नैहरा सही से बात देखने कहलियै। रहियै। सही बात कहलियै। हम की करबै हिनकर पैसा लए कऽ? अपन दवाई दारू करतै, फल फूल नीक बजा खेतै। तऽ नहीं लेतै हिनकर पैसा तऽ हमरा देथिन ने बाबूजी। तऽ उ ए, तऽ नहीं अहाँके लेतै हम हिनकर किया पैसा। देब? अहाँके किया से नहीं कमा के देथिन? देने है? किया नहीं देथिन? हमरा देथिन। से कमा के अहाँके देने है क्या? हाँ, हमरा देथिन। उ पैसा लेबे नहीं करते हिनकर, ते पैसा की करथिन से आई सऊदी में जे यहाँ के से रहै है तऽ कमा कमा के देत, अहाँ तैया तैया के रखै छी। तऽ रखबै तऽ। हमर 400 रुपया पर टीसन लगै छी, बुढ़वा एतै तऽ महीना उठतै। अच्छा हमरा बाबू, हम पैसा कहियो दे। हिनका से एकटा टका मांगलियै ने हम कहियो? अहाँ किया मंगबै रे? अहाँके दुल्हा दैते आ कमा के, तऽ अहाँ किया मंगबै? अहाँके बेटो के कमला हमही लेबै आ तब अहूँके कमला हमही लेबै, ई ठीक वाला बात कोई नहि ने कहता। सरकार दैया अहाँके खाय लए। वएह ने बाटे ले तऽ बेटा सुनियौ, पुतोहु के विचार नहि करू देने बड़की पुतोह के। चलू विचार खाय सुनियौ। चलैत खाय लए। जा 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 जा, हे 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 हे। झोरा लाने के नहीं नहीं देब हम झोरा। खेतै हमरा दिस आ झोरा। हाँ तऽ कथी कथी ला खेतै? पैसा देथिन हमरा। झोरा बाबू, छोड़ू। झोरा ले लेथिन तऽ बड़का लड़ाइ उठि जेतै। पैसा देथिन हम हमरा। कहि दै छी। लड़ाइ लए भऽ जायत से बुझ। भऽ जेतै तऽ हम भऽ फसाइल भऽ जायत। ओही पर हम उतरल छियै। भऽ जेतै तऽ भऽ जेतै। अरे, अहाँके दाबी है हमरा पास? हाँ हमरा है। दाबी है हम? हाँ हमरा है। लेकिन केना केना बुढ़वा सब देखियौ बड़की, देखियौ देखियौ। नहीं तऽ हाथ में से देबै बुढ़वा के। देख- हे देखी बुढ़वा के हाथ टूटि गेलै। हे देखी, हे देखी, हाथ टूटि गेलै। हे देखी बुढ़वा के बलियत करऽ पड़तै। अरे बाप रे। देखली हाथ तोड़ि देलकै। नहीं देथिन। गे धोथिया के बेटी गे, गे नीक ने हतौ गे, गे नीक ने हतौ, बाप के लखबा धोले। सब दिना उठा उठा लाबै छलियै, दै छलियै, तब ने ऊपर कल छलै, आ हाथ भने तोड़ि देलकै। सही बात कहै छी का। हमरे चालि नहि ठीक है, हमही पाइ दऽ कऽ परका देलियै आइ। हैं? आ से हमरे पाइ पर टीसन लगेने रहै। हाथो तोड़ि देल। आइ बुझियौ तऽ कल लेकिन टांगो छोड़बै तोड़ि दे। नहि हम, फल छोड़बै फूल नहि है। तो। दूगो लोग के बैठा करबै पंचायती बैठा। कुछ नहीं करते हमरा, दूगो चार गो लोग कुछ नहीं करते। अब ला जो ला जो बुढ़वा के खियाइए पियाइए इलाज बारी कर। हमर तऽ ससुर छै, हम तऽ खिएबे करबै। आँय? छोड़ देबै किया किया ना जीते? अरे बड़की नहीं तऽ हिबा राखू, बड़की नहीं तऽ हम हिबा। नहीं रखे छी बड़की नहीं, हम एगो के नहीं जाइ छी, चार बाबू, दूगो रोटी बनाए दूगो नहरा रोटी में देखना छै my पितियन के एहिना सबटा से खेलाइ छै। हाँ, नहरा में हमर बात दादा कभी नहीं नहीं भए सकतै। नहीं दे वृद्धा पेंशन तऽ हमर बाप के कल कोसी नदी पर ल जाके छोड़ देलकै। की? ओ तै ने अहाँ चाहै कहै छै छी कि मारि देबै बुढ़बा के? हाँ तब मारि देबै? तहन तऽ हमर बाबू कहलकै पहिले बुढ़बा हम के हम नहीं छोड़ब, हम जाइ छी दूगो लोग के बैठाबे। तऽ जाथिन तऽ बजा के लेबै पंचायती बैठा आ तब यहाँ के हम नहीं छोड़ब। बाबू, दू गोरे के लाभ आइ तोड़ि फैसला भऽ के रहतै। हाँ जाथिन सब जाथिन। चीज फरिया। बुढ़बा के पाइ 25 नहि लगेने। हाँ। बिछियलियै समाज एको गो नहि मिललै क। आइ आ समाज के धिया पुता के लऽ जा रहलियै हन, कियाकि सब आदमी अपना काम काज में व्यस्त है का, केकरो बियाह है तऽ केकरो शादी के मुड़न दिन है। है, लगन है तऽ के रहतै गाँव घर में समाज? आओ हाँ? आओ समाज बाबू। ऐ, कहाँ गेली? कथी कहला, जल्दी करो। आओ बैसू। ए छोटकी इधर जाओ, इधर जाओ। अच्छा, मंगला बौआ, हाँ। हम की कहबै, हम तऽ कहबै ना तऽ हम बदनाम भए जाइ छै। हैया बुढ़वा सब पुछतै। हेलो, हाँ जानू बोलो। साला कहीं के पंचायती करे लेकिन जानू करे लिहन, मारबो मुँहे फैला देबो। बैठ जो तऽ। फोन आबि गेल रे। ए मंगला बुआ रे, ए धिया पुता किया तू बजा के लेला? अहें ना कहलियै समाज में मार के बच्चा के उठा लै छियै। तऽ इमरजेंसी में ना उठा लेलियै, लेकिन किया बीच बीच फोन करै बात कर, पहिले बात विचार कर। ऐ एना किया करै छियै अहाँ? देखियौ सब दिन से बुढ़वा के हम 6 महीना से खिबै पिबै छै, दवा दारू सब कुछ करै छी। हाँ। तो पैसा हमरा देते कि नहीं देते? आँय? छह बोलो महीना ना से जानू क्या फ्रीये में चाहिए? फ्रीये में आँय सबटा बिना पीसी महीना महीना उठा उठा के दै एते एते छी। खाइ छै बुढ़वा एते एते। अच्छा ठीक है, बीटू पार्लर ले जाएंगे आपको। कोन लाख आ मान लियौ देख देख देखो। दिशा बैठे। ओ यार तू तोरा पंचायती में नहीं आवल करे छै बोलो। अरे तोरा पंचायती के करे कहलकौ तऽ पंचायती पंचायती करी। फोन के काका बोलेल के हमरा। स्विच ऑफ करवा मोबाइल के। ओ की हमर जानू को बीटू पार्लर ले जाके ना वहाँ फोन करे। की पार्लर बैस बजा? पहिले तऽ फैसला करे दे। एक बात बताउ, अहाँ के आइ वृद्धा पेंशन उठा के दैया तऽ अहाँ खाना पीना दै छै, आ नहि देतकै वृद्धा पेंशन उठा के दै के मतलब अहाँ नहि दितियै खाना पीना? नहीं देते तऽ अलग बात छलै, लेकिन दै छै तऽ। हैं? ओकरा नहि दै छै, बड़की भौजी के नहि दै छै। हाँ जाबे एकरा पूछी बाबू के, जाबे पैसा नहीं उठै छलै माने ई पिलसिंग, तब ओकरा एना सेवा कर हम खियलियै के नहि खियलियै पूछै एकरा। से बात तऽ यहाँ के नाम जपत रहै है। उएह- हैं? एगो रुपया कहाँ दूर अहाँ नहि लै छियै, नहि, ओकरा हमरा खिबै कोनो पिबै छै। जरूरी नहि। एकरा रुपया से कोनो लोभ नहि, आ ओकरा खाली रुपया से लोभ रहै हमेशा। दूध आ अपना तू ई पैसा के कही कीन जे कऽ। से कमा कमा के सऊदी अरब से जे भेजे से रुपया की करै है? एकरा एकोटा नहि दै छै, एकरा की एकोटा। करबै, देखियौ। खर्चा नहीं होइ छै। बुढ़बा अभी बुढ़ारी में 20 गो के रोटी खाइय, दू दू थरिया एते तक भात देख खाइय। खानो खा के उड़ान दे। तऽ खाली अपने पैसा के खाइ हम छै। खेल पियल खाना पेट सब से- खाब नहि। आँय? आ पेट से कोई ज्यादा थोड़ी खाइ छै, जे पेट में अटतै सेहे ना खेतै। एकरा भात के पेटे है की? कहलकै आना भरल बुढ़वा सागा भरल ढकिया। हाँ। आब उ मरतै तऽ आब नहि खेतै तऽ कहिया खेतै? सही बात। 20 गो रोटी तऽ हम अखनी खाइ छी, लेकिन 20 गो बना के देबै। बुढ़िया जे रहै छै तऽ हम 25-30 गो खाइ छली देखै रोटी। छियै? आँय? डरा के खै तऽ 20 गो एते खाइ तक छी। खतै तऽ कहाँ से डरा रहतै? डरा के आधे पेट खा के उठि जाइ। देखियौ बेटा पुतहु कथी ला रहै छै? हैं? लोक पेड़ कथी ला लगाबै छै? जे पेड़ फड़तै ओहिमे से फल होतै तऽ खेतै, बुढ़ापा के सहारा होतै, या, या, या। छाँह में बैठतै। हैं? आब बूढ़ पुरान भेलै, अहाँ छियै पुतहु, उ छै पुतहु, दुनू आदमी मिलजुल के बुढ़वा के रखियौ, देही नेही नीक बिजा दर दवाई बीमारी से मारी हेतै सबके देखभाल अहाँ ने रे करबै। मंगला बौआ, ई बात नहि चलतै। आ रहि गेलै वृद्धा पेंशन के बात तऽ सरकार तऽ ओकरा खर्चा पानी दै छै ने, दवा दारू कि बुढ़ापा के लगाबै छै, सारा खाय पियै दवाई होय, दारू होय, बीड़ी होय, गुटखा होय, सबके लिए खर्चा पानी मदद दै छै। मदद। ओ भैया एगो बात कहिया, दुनू को नहीं देते तऽ कौन हमरे दे देले, गुड़की पी लेबै, 400 रुपया कऽ दए देले। के बेटा पुतहु के तऽ तोरा तऽ गुड़ की ठीके नहि कहै छै काका? आँय? चपकल जे है, चपकल जे है। दुनू बाबाजी के दादा पोता देबै, हाथे हाथे दुनू मारे। 400 रुपया ला दुनू में मार कटमार भरल है, तू ओहिमे कथी करबी बीच में रे? आँय? देखू जे भेलै से भेलै, झगड़ा लड़ाई नहि करू। झगड़ा लड़ाई करे से कोई नीक आदमी नहीं कहत, लोग दुसबे हंसबे करत। लेकिन पैसा कहथिन हमरा दिएला। हम पैसा ककरो नहि देत, सब बात ने अहाँ के करे। देत ने एकरा देत। हम बुढ़वा अपना कहाँ अकाउंट में मांगै रखतै। छियै, हम नहि काल्हि के मांगै में मरतै तऽ हाँ, किया करम के लिए पैसा हम रखतै एकटा ने? पाइ कहियो देबै का, हाँ। हम अपना अकाउंट में राखब, हाँ। एही में ही में जरूरत पड़त निकाल के खर्चा करब। आ नहि हेतै तऽ LIC खोलवा लिअ। LIC, हम LIC में खराब हो जाए। केकरा लए कतिहे बेटा पुतोह लए ना? हम ई कहलियै मंगला हाँ। जे बाबू अपन पैसा उठै छै ने अपन बैंक के खाता में राखो, हमरा दिस जे खेनाइ हम जे हम खेबै से बाबू के तऽ खिएबै। खाता में रखतै तऽ नमनी में कहथिन हमरे नाम दिए। खाता में दुनू बेटा के नाम रहतै, अहाँ के किया रहतै? दुनू बेटा के मरतै बुढ़ा तऽ दुनू बेटा के। अहाँ के नाम में धरू ना, नहीं तो हमरे नाम दे दो, नहीं तो हमरे नाम दे दियो। मंगला के बापे ने पूजा चोंगा भर मुंह के। ओ गांव के समाज से तो पोते नहीं बा। एकर जे रहतै से जहिया मरते उ पैसा उठा के गरीब के दान कए देबै। जे करे के आते एकर पैसा रहते हां गरीब के दान, चाहे मंदिर बना दियो चाहे कुछो भिखारी में बांट दियो, ओकर नाम रहते मंदिरे बना दियो, ओकर नाम लिख देबै बुढ़वा के। भऽ गेलै ठीक है, हम खाना पीना हमें पे ऐसे देखबे नहीं के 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 लोग केना बोले सब कुछ करे पर देख ले, गांव से भगा दे बाहर, कथि बोले हां चल जेबै समाज केना पर। हां जा निकल घर से, नहीं रे रहबै छोड़ा के हम घर से निकलू। हां हम मत ला फोन ला हमरे हाथ फोन ला कर दो, बेटा जन्मेल के त घर नहीं देतै, घर से नहीं घर है बउआ हमर बेटा के नंबर हौ ना नंबर बता 70 70 70 70 70 करेलखिन हन हथि नहीं। देखो ई तोर पुतो बड़ा हरामी है, मिर्चैया मिर्चैया। घर में रहबै कि नहीं रहबै से बताओ। घर है कत हमर त रहतै के त रहू त ससुर के देखभाल करी, ल जाओ खाना पीना खिया सेवा करू हमरा ए करुआ तेल गरमा के तब हम तरवा में लगा मुंह में लगा दे, मुंह में उछल दे सीधे खिया देतै बुढ़वा के, एकरा पान मुंह में करम करम तेल उछल देबा की कहै मुंह में लगा देबै हम। सी नंबर के हरा संख है हर जाय है कर हैं ओ बड़की ठीको है, आई तो छोटकी पता नहीं आबे घर से निकलता घर में ताला मारबै हम। मत नहीं हमरा घर से निकालू हम छी निकलू घर से, केना छिड़िया के एना ना करे। हां निकलू घर से बाहर, देखियो के भाई लगा ले, देखै छियै अरे मौगी जब्बर है, ककरो नै चाहे अभी चढ़ेने बढ़ेने हे से आइ चढ़ेने बढ़ेने इहो सन के आदल के पैसा उठा के पैसा दे तो तू टेंशन न ले, आप तू एगो रुपया ओकरा उठा उठा के नहीं दिया, उठा के तू घर में लेबे नहीं करिया, ओनिए से ओनिए खते पर है हम से बस बस बेला घर में कथि ला लेबा तू। सही बात कहै छ, जे इंसान जहिना माने ओकरा ओना मनाबे के चाही। हां मांगला कते दिन जीते कई ओकरा दिस नहीं रहे, हम ही राखबै जा जीते त हम ही खिएबै, हम ही सेवा करबै, हगते मुते सब लता कपड़ा हम ही खींचबै। बड़की हां हमरा क्या के लाभ लकै कथि भौजी के भले से आई दुनिया में नहीं ई रहल त कहै छथिन लेकिन तैयो सब कुछ रखेला तैयार है। एकरा नहीं रहल छै तेले अच्छा अब एहि महीना से यहीं में हम खेबै बुझलियै, दू दिन कमी छै छोटकी के ना पाइ देबै न ओकरा में हम खेबै न ओकरा अंगना में ठोक देबै हम, 2 दिन घटी छै ओकरा महीना में। हां तैयो चले त हमरे में रहतै ठीक है। हमें देखियो माय बाप के अब अहीं के पारा पारी सपना। नहीं लगबे है कि 15 दिन अहाँ खियैयो 1 महीना अहाँ खियैयो, नहीं गौआ लगा देना रहे से बात नहीं छै, अहाँ के इच्छा है अहाँ खियैयो, त अपन अपन अगर विचार दूगो होय के रोटी खा चाही। लेते त कथी भइत अहाँ के घट थोड़ी जायत, हे बड़ बुजुर्ग भगवान रोटी खाइए दूगो रोटी बेसी हमर ससुरे के जामे गोटी रोटी कमे खाब, लोग कमाई खटाई केकरा ले एते जे और पर देलकै परिवार ले कमेलकै से हमरे लो न राखना छै, हमरे बाल बच्चा के सुख करतै, हम सब छियै कि हम सब कमाई खटाई छै माय बाप के खियाबै आइ छै दिन से हिनका नहीं जेथिन ओकरा फाट में। ठीक हैया सुनै छै ठीक है, हम अहिना आइ फाट में रहबै अब हम। ठीक है काका नीक जकाँ रह, हम जहिया बेजा करबै ना जाय के नटी भऽ गेलै तोर बेटा आयत तकर बाद ओकरा सजा देबै पनिशमेंट देबै। ठीक है हेला काका अपना बेटा से बात कर, जल्दी कर जल्दी कर। छौड़ा सन के देना छै ओकरा। हेलो घर वाला टुरुन टुरुन हेलो बोलो ना नटवर भाई के लिए, नटवर भाई मोबाइल नहीं सार खेलौना के लके खेल रहल देखै छै बच्चा कब ने खेल मोबाइल नहीं ए मोबाइल नहीं खेलौना है हमरा आर के बुढ़वा आर सर हमे ठकै छै, हमरा तो ठकै छै। ए खाली हमारा जानू से बात है और ककरो से बात नहीं थे यार। देखो हम अपना बापू के फोटो रख दे छिए, जे भेलै से छोड़ देबै, ओकरा से नहीं लगतै, एगो हाथ तोड़ देलकै, खाना निकाल। गोटे ना टांग तोड़ देतै, हमे से खाना खाना निकालू, खा खाना लेतै, निकालू। अपन ताश खेले ले चलि हाँ, हाँ, जेतै। हमरा कोनो निकाल। हमर कामो नहीं हिनका अब ओकरा से मतलब नहीं है का। हां देखै दस बंधु अपने सब देखलियै हमर छोटकी पुतहु के लीला, आइ पाइ नहीं देबै तऽ खेला नहीं देतै उ, एहन होय के चाही अहीं सब कहू। आइ पुतहु कथी लेलियै हम अरैज कऽ, कहला बेटा के बियाह के लिए जे हमरा सुख हो, आइ गरम गरम पुतहु बना कऽ खुआत पियात, आ से देखियौ धोथिया के आइ पानि देलियै तऽ खेबारी बंद कऽ देलकै, कहलकै हम खेला अब अहाँके नहीं देब, नहीं अहाँमे हम रहब। आइ अब अहीं सब कहियौ ई बूढ़ बुढ़ता कतऽ जेतै, बूढ़ वृद्धा कतऽ जेतै, अहीं सब कहियौ। आइ आ बूढ़ भऽ कऽ हम भीख मांगू उचित बुझायत अहाँ सबके। आइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ई बेचारी कहलकै हमर पुतहु, ओहन गलती अपने सब नहीं करब, ओहन गलती नहीं करब रे। बूढ़ पुरान है जेहने अपने बाप तेहने ससुर बापे दाखिल छथिन, ओकरा बढ़िआँ जकाँ देखरेख करियौ, सेवा करियौ, खुअइयौ पियैयौ, ताकि अहाँके जस लगत, नेबा अहाँ पायब सेवा करबै तऽ।